नमस्कार, हम बीरबल झा मिथिला फाउंडेशन से अपने सबके आग्रह कर रहल छी आगामी 2 फरवरी का ललित दिवस मनाबी। मिथिला के महापुरुष स्वर्गीय ललित नारायण मिश्राक जन्म 2 फरवरी का 1923 में भेल रहनि। हुनके जन्म के संस्मरण में हमरा लोकनि निर्णय लेलहुँ हैं जकरा ललित दिवस के रूप में मनाबी। हमरा सभ्यता संस्कृति में परंपरा रहलै, पूरे देश में छै जे महापुरुष के जन्म के जयंती के मनाबी। ई एकटा नीक संचार हेतै, नीक बात हेतै, नीक शुरुआत हेतै कि हम ललित दिवस के रूप में 2 फरवरी के मनाबी प्रत्येक वर्ष। एहिसँ हमरा समाज में जे राजनेता और अन्य केओ काज कऽ रहल छथि हुनका एकटा बल भेटतनि, जे दिगंगत आत्मा छथि हुनका आत्मा के एकटा शांति भेटतनि, सकारात्मक पहलू के बल भेटतै। ललित बाबू मिथिला विकास के एकटा अग्रणी नेता छलथि। आइ हुनके अथक प्रयाससँ मिथिला पेंटिंग के विश्व स्तरीय पहचान भेटलै। मिथिला में रेलक जाल पसरलै, सब ओहिसँ लाभान्वित भऽ रहल अछि। ओ एकटा विकास पुरुष छलथि। आओ हम सब मिलकऽ 2 फरवरी का ललित दिवस मनाबी। धन्यवाद।